बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार आइ हरियाणा कैथल में भऽ रहल इंडियन नेशनल लोकदल माने इनलोक कार्यक्रम से दूरी बना लेने छै। ई कार्यक्रम इनलोक पूर्व उप मुख्यमंत्री ताऊ देवीलालक जयंती पर कयल जा रहल अछि, जाहिमे विपक्षी इंडिया गठबंधनक नेता सब सेहो पहुंचि रहल छै। मुदा नीतीश कुमार पटना में आयोजित पंडित दीनदयाल उपाध्यायक जयंती समारोह में शामिल हेबाक लेल पहुंचि रहल छै। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। बिहार में पैघ खेला हेबाक संकेत आबि रहल अछि। किछु अफवाहक मानल जाय तऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार फेरसँ पलटी मारि सकैत छथि। जनतब दी जे आइ पंडित दीनदयाल उपाध्यायक 107म जयंती अछि। एहि मौका पर भाजपा नेताक दिससँ पटना में समारोहक आयोजन कयल गेल अछि। भेटल जानकारीक अनुसार सीएम नीतीश कुमार पटना में आइयो समारोह में शामिल भेल छलाह। एहन में नीतीश कुमार पर बहुत रास सवाल उठल अछि। भेटल जानकारीक अनुसार सीएम नीतीश कुमार आइ चरखा मैदान में आयोजित जयंती समारोह में शामिल भेल छलाह आ ओ पंडित दीनदयाल उपाध्याय के पुष्प अर्पित कऽ कऽ श्रद्धांजलि सेहो अर्पित केलाह। जनतब दी जे दीनदयाल उपाध्यायक जयंती समारोह में सीएम नीतीश भाजपाक संगे रहबाक दौरान शामिल रहैत छलाह। भाजपा से अलग भेलाक बाद ओ एहि कार्यक्रम से दूरी बना लेने छलाह। आब फेर से ओ एहि समारोह में शामिल भेला। एहन में अनुमान लगाओल जा रहल अछि जे भाजपाक संगे नीतीशक नजदीकी बढ़ि रहल अछि। इहो कयास लगाओल जा रहल अछि जे इंडिया गठबंधन के छोड़ि कऽ भाजपा में वापसी नीतीश कुमार कऽ सकैत छथि। मुदा आधिकारिक तौर पर एहि गपक पुष्टि नहि भेल अछि। जनतब इहो जे आइ नीतीश कुमारक दिस सँ कैबिनेटक रेगुलर बैसारक सेहो आयोजन कयल गेल अछि। एहिमे कतेको पैघ फैसला लेबाक आस लगाओल जा रहल अछि। ओतहि यदि पंडित दीनदयाल उपाध्यायक गप करी तऽ ओ 1953 सँ 1968 धरि भारतीय जनसंघक नेता रहल छलाह। भाजपा बड्ड धूमधामसँ प्रत्येक बरख हुनकर जयंती मनबैत छथि। एहि मौका पर जे राज्यमे भाजपाक सरकार होइत अछि ओतय कतेको योजनाक ऐलान कयल जाइत अछि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ से सहयोग करैत छी तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।